कमेबे खटेबे दूटा रूम छै ने, आइ से ई रूम तोहर भेलो। ओहि दुआरे फाव फाव खाइ छलै हँ जे देह बचले रहबै तऽ अपने और कमेबै काका तऽ कोइ मुदा आब जब भिने भिनाज भऽ गेलै तऽ आब कहाँ मुँह सम्हारि के लए आ गाली तऽ तो मुँह सम्हार के रह, तू हमरा परछाई में नहीं रे है तोरा ककरा समझेबही? जकरा बुझि रहै छै से ने आई बुढ़वा एहि के तऽ जनानी बहुते के। बुध आई बुढ़वा के तऽ ए, बहुते बुध। बेसी मुँह नहि लगाबऽ। एना सब किछु हमही करियै आँय बाप रे, अङ्गना करबै, आब जे दूरा पर जेबै तऽ माल जाल के करबै, सब किछु करियै। की करू? अखन अहाँ अथिए निपै छियै, अग्ने दुआरि बाहरे छियै। भैया कहाँ है? की बात, भैया से कोन काज पड़ि गेल? अरे स्कूल गेल रहियै ने तऽ कॉपी नहि छलै आ कहलखिन सर एगो किताबो खरीदे के, तऽ लगतै करीब कते 200-250 रुपया लगतै, किताब महगा आबे है। आइए हमरो सबके भाई पढ़ है, जब सियान भेलै तऽ पढ़ है या पढ़बै पढ़बै तऽ ओहिसँ अपना पढ़ाइके पैसा निकाल लै। अहाँके देहमे घुन लागल, एक तऽ पेट भरि दै छी, पढ़ाइके खर्चा दै, ओहू पर उपछा खर्चा जे करै आब छी, नीक माय लगैया? बाप नहि, आब भाइये भऽ जाइ छियै अहाँ तऽ के देतै हमरा पैसा? नहि तऽ अहाँ माय ने बाप देबै? माय बाप जकाँ जे अहाँ नितराइ छियै आ करै छियै, मङ्गै छियै, तऽ लाज नहि होइया? आब देखियौ आँय? अहाँ आर पर कम पढ़ै छै तऽ ओहिमे लाज की? पढ़ै छी, हमरा देबै कमा के? की भेलै? आँय? कथी लए? फेर अनिवार्य 250-300 रुपैआ मांगे दही आब ओ काम भऽ गेलै नि, किताब खरीदै दही के, मनसा। पैसा कनि दऽ। कोन काम कर छी पैसा लऽ लऽ के? आँय? किताब पढ़ै छै तऽ पैसा तोहर लगतै ने? पढ़ाई तऽ 22.5 हो। घर वाला के हमरा कलेजा में दर्द मैट्रिक होइया। के तू एग्जाम देला तऽ मैथ में करो से ले गेलो, इंग्लिश में करो से ले गेलो। तऽ फेर से फार्म भरबै। तू तऽ तें एनाहिते टेंशन दै छला तू तऽ की पढ़े पढ़ाई में मन करै छी? कहाँ से टेंशन लगतै? दै छी। देख बौआ, तोरा हम रुपैआ दै छियौ पढ़े लिखे लए, नहि तू नंबर लाबै छह नीक से। लोक के देखै छियै धिया पुता मैट्रिक में फर्स्ट डिवीजन, इंटर में फर्स्ट डिवीजन, 10,000 रुपैयो सरकार दे उठबै है, साइकिल उठबबै है। एबरी हम मेहनत कऽ रहल छियै ने, देखै छ हरदम पढ़ै छियै। हमरा नहि बुझाय तोरा बेटा से पोता होय वाला हो, बुझली ने? हमरा आरके बहुत तऽ दिन हम लगा कि कहियो। तोर दुनू के नेते नहि है कि हमरा पढ़ेबा, बुझलियै नहि, ने? के बात नहि भऽ हमर बेटा नहीं छी अहाँ, हमर भाई नहीं छी जे हमरा कमा के 2 रुपया दे। हम बाटल भाई पड़ोसिया दाखल आई ने खाल पड़ोसिया भेले एहन- छी अहाँ। एहन सोचने छी, तें नहि पढ़ाबै सुनू छियै। ना, अहाँ दिल्ली बम्बई जाउ, या तू कमाउ, शांत रह अपन ना। पेट पालू। मन से 1 रुपया देली तब जहर खा लेबो। या जहर तू कैला खेबे? हाँ? देख तू। हो, ये रामा खटोला नहीं कर, पढ़ेबा तू आर कि नहीं हो? तू बात समझे के कोशिश कर। पढ़ा देखी दही। अभी हम दू प्राणी छी, अखन धिया पुता नहीं होते तोरा देखभाल हम करै छियौ। मान के रेट में काल्हि हमरा धिया पुता होते, बाल बच्चा होते, तऽ ओकरा पढ़ेबै लिखेबै, दवाई विरोध ई सब करबै। ओकरा हम तोरा पढ़ेबा, चक्कर- ओकरा हम पढ़ेबा। तू कतऽ से पढ़ेबी? अरे अभी हम पढ़ि तैया लिख के तऽ जे जब दादी आयल रहत ने तकरा पर टिकुली पर नचैत रहब। ए तऽ अहाँ करल सब झड़ल देख भऽ जाइ सुन के छै। करबै हमरा बियाह। नहि कहै छी। अच्छा कनिया कऽ दे, बुझलियै? दालि दालि भऽ जाइ छै तऽ कोनो ककरो देख नहि पहचानै अकेले छै। कमाइत कमाइत हमरा हालत खराब है। देखै छी घर झोपड़ी के है, तऽ हम अकेले कमेबै तऽ कुछो नहि होय वाला। कनी मनी हमहूँ हाथ बटा देबा, काम हमहूँ कऽ देबा, हाँ, लेकिन तऽ हमरा तू- पढ़े के चाही। तूहू हम जो पढ़बा। काज करगन कमो खटो, दुनू भाई मिलबै, एगो घर चलैहा तऽ एगो घर बनबे के बारे आ में एगो सोचबै। बात सुन लियौ, घर में जब तक कमा के नहीं आनब अब खाना हाँ। नहीं भेटऽ वाला है। देखै छै, हाँ। कमा के आनब तऽ सही खाना कहै हौ, भेटत एतेटा नहीं। भऽ गेल ही हटा कटा तऽ एतेटा तऽ ई कह ने खोलि के कि तू आब बाहर जो, हम नहि पढ़ेबो, एना कह। बाहर जाओ ना चाहे बाते भीतर रहू, कमा ना के बात आनऽ नहीं है तऽ पड़त। जेना मन तेना करै छ तू सब। तऽ माय कमा बाप के से हम आनऽ कम पड़त। मानलियौ? कनी गो से कनिकेटा रही तऽ माय बाप मरि गेलै, गुजरि गेलै। माने तहिया छै- से पालि पोसि के बड़का अभी- केलियौ, जवान केलियौ। अभी माय से पैसा मांगती तऽ सीधे दऽ देते रहे, एते हमरा गाली बात नहि देते, बुझला कि नहि? माइयो नहि देतको, माइयो कहै छै जैतो, कते देतै रुपैआ आब रे? जाइ छियै हम बिना पैसे के, अगर हमरा मरल के मास्टर तऽ बाद फेर देखा साँझ हम में कोनो की नौकरी करै छी। सर्विस नहि कहै छियै नहि जे कहै। जिंदगी भरि तोरा कमा कमा के हम एगो टट साटा सीख घीच ले लेने है। रहबै। घूम फिर के अभी 4 बेर ठूस लैया आ तब ऊपर से पाई दियौ ने, जब जतऽ 200 के खर्चा रहत 600 रुपया मंगैया। आ पढ़बो करती के तब ने देखै पढ़िए छियै लिखे सारा की करतै? बड़का सही से नाम नहि लिखे आबै है। मजिस्ट्रेट बनतै तऽ उ जकर साय बनतै तकरा ला ना, आँय? मरलहवा के बाप के आ मरलहवी लोक मदारी के सबके नाम ऊँच धिया पुता करतै के ना, देखै हमरा अहाँके छियै की जे है? पैसा फेकै तऽ कम से कम पढ़े ने, डिग्री हासिल करे ने, सब कुछ में पास करे ने आ नाम सही से जाउ नहीं काज लिखे पर जाइ छियै ना? हाँ, जाइ छियै काज पर। साँझ में तरकारी नेने आयब। ठीक है। ठीक। जाइ छै दोकान, सामान सब नहि छै घरमे, किछु नहि छै। सुनू ने, अहीं एतऽ जाइ छली? हमरा तऽ कहिया जाइ छलै? कहलहुँ एखन हमरा पाइ लाना जरूरी यऽ। जा तऽ आब रास्ता पेड़ा कतहु जाइ छियै कोनो काजसँ आ पाइ मांगि लेबै तऽ पाइ दऽ नहि, हम देब से से सब नहि बुझू, हमरा एखन जहाँ से तहाँ से लाउ, एखन हमरा खूब जरूरी जाइ छलै। जा तऽ खूब जरूरी आयल। एक परसू खिन घरे गेल रहियै तऽ एक महीनामे कहली देब, तऽ आब जखन तखन देखबै आ पैसा खोजबै तऽ हेतै? काला बिल्ली जकाँ हरदम आइ रास्ता अहाँ काटबै 6 ना। महीना से कहै से छियै, एक पहिले कहू महीना ने, मे देबा, दू एकोटा महीना मे डेट नहि फेल भेल है। एकोटा झूठ नहि नहि। बाजू, बुझलियै? हम लोग जे बजै छियै हम सब से करै छियै, अहाँ सब कहाँ नहि दै झूठ छी तऽ बाजै डेट छियै। दे दे के कहाँ दै तऽ छी? डेट पर ने पाइ देब कि कखनो खोजि लेबै तऽ दऽ देब पैसा लऽ कऽ, से पहिले कहू। हँ, उ सब नहि जानब। अखन हमरा देखियौ, हमरा घरमे किछु नहि छै, खाना नहि बनेलियै हन। जाइ छलियै दोकान आ अहाँ रस्तेमे टोकि देलियै। आब हँ। अहाँ चूल्हे बात पास करू पर कि जाउ अपने तहन। 2 लाख के आँय? गहना दे पर तऽ गहना केला ने गहना पेनहब ना केला देह जरे हमरा गहना देख कऽ आँय? गहना गहना पेनहब पेनहब, हमरा आँय? हमरा पाइ अथी दिअ। नहि देब बुझलियै एना करब तऽ नहि देब पैसा माँ जे छै से एहे घरके कारण से- गार्जियन बजबे नहि करै छै तऽ अहाँ टन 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 बजे ए, लागै टन- रस्ता तऽ पेरा हमे से कमा कहू ने। पूरा देबै आँय? जाकऽ। कमा कऽ हाँ? पूरा हम के पूरा कऽ देबै हमे हमरा घर कमा मे पूरा पूरा कऽ देब पूरा हाँ? कऽ देब हम अच्छा से के कहू पाइमे ने एखन हमे काम अच्छा बिगड़ल पाइमे है। काम बिगड़ल है बिगड़ल है तऽ करू अपन काज हम काज अहाँके रोकने छी तऽ हमरा आँय? पाइ लाउ ने एखन जहाँ से जहाँ तहाँ से। से नहि दे पाइ एना बोलबै एक तऽ काम नहि दे करू, पाइ कान वाला बेच कते ली, के सोना लेलियै माँग के ए, दऽ अहाँके कहला से जे हम कान वाला बेच लियै सोना के चांदी सब माय के कान में बेच एहे लियै कारण से अहाँके एहे कारण से गाँव गाँवमे केओ नहि दैया हमरा पाइ। सब दैया पाइ ए, अहाँके एहि बोली पर केओ नहि एक ठाढ़ होत रुपैआ केओ केओ नहि नहि दैया। इशारा करत अहाँके कोइ नहि जवान के देत। वैल्यू नहि या, अहाँके बुझलियै? जुबान के अहाँके वैल्यू नहि या, बेईमानी हमरा के किया नेत नहि? या। बेईमानी के नेता अहाँ कैले गाना में पेहने छी हलमा तऽ हम नहि तऽ पेहने अपन कमा रहब सकी, उएह अहाँ से बेच लऽ कऽ लिअ की? तऽ हम अहाँके लऽ कऽ अहाँके किनने छी तऽ अहाँ हम किनला तऽ हम सब पाइ किया नहि दै पाइ छी किया नहि दै छी नहि देब अहाँ अहाँ गाय नहि खाउ देब। या मरू खाउ, ई नहि, हमरा कोइ अहाँ मतलब मरू जरू ऐसा हमरा कोन हाँ, मतलब यऽ हमरा पागल पाइ आदमी नहि अहाँके जाय नहि तऽ सकै। अखन कोन काज से जाइ छलियै कथी में बजा देलक बैठ कऽ ओतऽ बाप रे बाप जतरा भंगाइ जकरा भंगटा हरदम रहत रस्ता कटे से सब चीज में भिलाई आइ ले जकाँ ले नहि रहतै आँय? तऽ हम बेगर मतलब काहे के टोकतौ रह टोकतो टोकतो करै छी सबके सब लेने रहै छै अहाँ नहि ककरो लेने रहै छी अहाँ जखन हमर लेने रहै तऽ तुरते लगा देलियै 2 साल पर पाइ लगा लचियै देलियै ना तऽ आँय? जबान पर तऽ जवान जवान पर बड़ आदमी जवान जवान के रखना हर बड़ा जवान रखना। बाबू के देखै छियै अथी भेल रहै तऽ बीमार पड़ल रहै तऽ हॉस्पिटल में जाके हमरे ससुर पाइ लऽ कऽ देल तखन ने अथी भेल रहै अहाँके आँय? ससुर से पहिले हमर बाबा देने रहै तब अहाँके बाबा देने ससुर रहै नाना देने रहै करै छी खाली कुछ से कुछ बोलने जाइ छी जे खाली- दिमाग में अबैया से हाँ खाली आँय? घर घरारी घर घरारी बनाले जावा कोठा के घर बनेले जावा, रहब कोठा नहि के घर घर घरारी अपना पर बनेने छी कि यहाँ पर अहाँ केले देह चढ़ी हमर घर अहाँ घरारी कत्ता कोठा दिन पर देबै देखब। पाइ? के एना बोलब तऽ एकटा पाइ नहि अहाँके देब अहाँ नहि बजाउ देबै जकरा बजा कऽ लाउ अहाँ तकरा। पाइ नहि नहि देबै। नहि देब की करबै अहाँ से कहू घर ने से पहिले। घीच कऽ लायब के आ घर चौका से- बर्तन करबै के अहाँ झाड़ू हमरा लगबै अच्छा हाँ खाना अहूँके गर्दन बनबै में गमछा लगा देब आ हाँ। सीधे घर में जाकऽ कोन बान्हि देब सबूत ओहिठिन। यऽ? अहाँ से के अहाँके साइन छी कोन करबै। सबूत है? कोन सबूत यऽ? फाड़ि देबै सबूत के वएह सबूत चुप लऽ कऽ जाउ चलै छी। पाइ लए, नहि तऽ नहि केहनो देब। नतीजा कऽ देब अहाँके अहाँके। अपन नतीजा केहनो होयत, नतीजा अपना कऽ देब, एते नहि तऽ काका घंटी काका छ की पूछे छ हमरा घर में तऽ हरदम झगड़ा लड़ाई करैत रहे हमर भौजाई बुझला तोरा झगड़ा तऽ करैत रहैया तोरा तऽ मालूम है कि हम जन्म लिए हमर माय मरि गेलै तऽ अहाँ भाइये भौजाई फसल के हाँ ओहिसँ तऽ की कहिया सबटा तऽ बुझले अछि। हाँ आ देखक हमरा स्कूल में खर्चा तऽ होइते है पढ़ाई लिखाई में हाँ ओ ककरा नहि हेतै रो पढ़तै तऽ खर्चा तऽ हेबे करतै ना दै छलै पहिले बड़ नीक हमर भैया हाँ आ अखन पता नहि हमर भौजी चढ़ा बढ़ा देलकै कि की अब नहि भैये दे है पैसा नहि भौजाइए दे है कहाँ से पढ़िए आब देख हमरा पढ़ेके हम कम से कम चाहै छियै इंटर बी ए कऽ लिए आब ओकरा आरके कहना कि तू नहि पढ़ जो बाहर कमाइ लए आ बताबऽ आ अगर हमरा माय बाप रहिते तऽ एना कहिते कहियो पढ़ैते लिखैते बढ़िआँ ई तऽ की दन सुनि रहल छियौ तोरा ए की सुनै छै इएह बाते हो आ नहि होइए तऽ हमरा भैयासँ मिलह कनि समझैयक बुझैयक कहिया अभी छोट भाई हो पढ़ाई लिखाई आ जबकि हम एते जिम्मा लेने छियै कि तू हमर भैयाके अगर बेटा बेटी होतै ओकरा हम पढ़ेबै तैयो हमरा नहि पढ़ाबै लिखाबै बताबऽ कहीं तोहर भौजी तऽ नहि आयल एहिमे किछु करै छौ ओकरे चाइले है हो हम की कहिया एहन एहन तिखान तिखान बात बोलता ना कि मत पूछा भैयो के वएह बुझा पैज लेने है पूरा से बात नहि छै बौआ हँ जखन मौगीके कोचाके हवा लागि जाइ छै ने ककरो तऽ मोन अहिना बदलि जाइ छै बुझलिही ने कै तऽ अखन तऽ माय बाप सारा चीज जे जिम्मेदारी ओकरे उठबऽके चाही ने अगर तू पढ़ै लए चाहै छी एकटाके होइ छै जे बाल बच्चा नहि पढ़ै छै हँ तऽ कहै छै दूर नहि पढ़तै नहि पढ़तै एकरा पाछू की खर्चा करबै आ तोरा पढ़ऽके मन छौ तऽ ओकरा खर्चा करऽके चाही ने आब देखा एगो सब्जेक्ट में हमरा कम नंबर एलै आ ओहोमे एहि दुआरे कम एलै हरदम काम करबाबै छलै बुझलऽ तऽ हम पढ़ि नहि पेलियै ठीकसँ ओहि दुआरे मे फेल भऽ गेल रहियै आब कहै तू नीकसँ पढ़बो नहि करै छै नहि नीकसँ काम करै छै नहि कुछो करै छै से बात नहि छै ई सबटा तोरा भौजाइ जे छौ ने हमरा लगैए ओकरे करामा छौ आओर कोनो बात नहि छै बाबू रे बुझि गेलही ने अच्छा तू चिन्ता नहि कर हमरा जे भेटतै ने हँ। तऽ हम समझेबै हे काका भेटतै नहि कनि हमरा घरे पर जाके तू कहि दिअ बुझलऽ घरे पर जा घरे पर जाके कनि हम अभी स्कूले जाइ छी वएह अब देखऽ की करे है सर हमरा सुन भीखो बैंक के हेतौ ने तऽ इएह शिक्षा जे छै से हँ। अन्त तक जाइ छै बाँकी धन दौलत सङ्ग नहि जाइ छै शिक्षेटा जाइ छै तऽ तू पढ़नाइ नहि छोड़िह बुझली ने ओना हम जाइ छियौ हूँ। हमरा भेट हेतै ने तऽ हम एक बेर समझा बुझा कऽ देखबो तकरा बाद हमरा कहियौ। ठीक है काका कनी लेकिन ठीक कहियो। ठीक। कते दिन गेला भऽ गेलै, जाइ छियै भेट घाँट कऽ लै लए। कथी लए हल्ला गुल्ला होइ छलै। कनिया, कनिया ये की? देखियौ। गहूम निकालै छलियै या कहली कि पसार तऽ बजबो नहि करै बैसत छी। ना। पटिया बिछा कऽ तऽ अहाँ हमरा लए पहिलैये से रखने रहै ई छी। निकालऽ तऽ नहिए धयने छी, कियाकि हमरा अंगना मे मार गिरल छी, कोनो नहि अबै छै। केहन बात कहै कहलियै छियै? कि केना गहूमे मार धऽ गिरल देबै। रहतै से कहू, केना केना एलखिन? कनि जाइ छलियै एहि दने गली दने, बुझलियै? हाँ। तऽ कहलियै हन जे कनिया के जाइ छियै भेंट कऽ ला। हल्ला सेहो सुनै छली, बुझलियै? हल्ला तऽ सब दिन ताहि होबे दुआरे। करै छी, सब दिन। कथी ला हल्ला ओतबा करै छली होइके से कहू छै। पहिले, की भेल? अखन के समय में लोग अपना बाल बच्चा के जब देखे छी कमाई खोटाई वाला भेल तऽ बाहर पठा दै छी। की हाँ। हमरा बाल बच्चा नहीं है तऽ घर के बोझ तऽ हमरे साँप पर पड़ल छी ना। तऽ ककरा हाँ? पर पड़ल बुढ़वा छै? बुढ़िया मरि गेल तऽ पोस देलियै, पाल देलियै। आब जतबा औकात रही पढ़ा देलियै, लिखा देलियै। कलुआ के, हमरा देवर के आब कमतै खोटतै कि नहि दीदी? तऽ कमे तऽ सब दिन अहीं ओकर परिवार आ घूम अथी फिर के करब, अबै छै, देखभाल चार बेर करबै। खाइ छी से आँय? खाइ छी। चलू, पेट छी तऽ खाइ छी, कोनो बात नहि छै। पेट से हाँ। बढ़ के लोग थोड़ी खतै, लेकिन अबै छै घूम फिर के, 200 दियौ ने, 400 दियौ ने, 50 गो दियौ ने। देखियौ। फड़ै छै पैसा। अरे, खाय के लेल तऽ खेनाइ बनबैत हेबै तऽ आँय? एते खा लेत हेबै, तऽ आ अहाँ कते मन दिन आ खिएबै से मनसा कहू चोरा पहिले। चोरा के पाइ दै छी ओकरा। देखियौ। हम जे झगड़ा करै छी तऽ पाइ चोरा चोरा के दै छी, आ तऽ हमरा सामनेहु में झगड़ा करै छै जे पाइ नहि दै छी। तऽ अहाँ कते दिन कमा के खिएबै? अपन ने बुद्धि खोलतै से पहिले। अपने कमेतै खटेतै, बाहर देखतै जाकऽ दुनिया केहन बीतै दीदी, छै, ओ से पढ़िए कहू लिख पहिले। लेतै या कुर्सी पर बड़का जे बैस जेतै तऽ ओ हमरा देतै कमा के? अहाँके ककरो आँय? कि पटीदार जे दादी देलकै ओकर हन रहतै, जे ओकर अहाँके बहू देत? रहतै, तकरा देतै? तऽ ओ अपना आँय? बहु लए नहि करतै तऽ अहाँके करत? आइ पढ़ि लिख लेतै, होशियार इंजीनियर डॉक्टर बनतै तऽ अपना बहु लए रखतै सब कुछ। अहाँके तऽ अहाँके घरोके नहि ताकत एको बेर, एहन काजो नहि करब ओ जे ओकरा हम पढ़ा बुझै लिखा, छियै मनसा। बुझलियै? बहुत पता हमर घरवाला नहि बुझै सरदुआ। ओकर भाय छियै कि ने, ताहि ओ नहि दुआरे बुझै छै। सहोदर, ताहि दुआरे करैया। मनसाके सिखा पढ़ाए, बुझलियै, जे नहि एकरा पढ़ाउ लिखाउ, पढ़ा लिखा कऽ कथी हैत ओहन ओहन मनुष्य सबके, मनसे से कहू बंद कऽ पहिले। देलियै। हँ। मनसा गेलै काज पर, कहबै की जे उम्हरे उम्हरे चूड़ा चीनी फाँक लियै, लेकिन नहि बनबू घरमे खाना। खाने नहि बनबै जे मोटका खतै। हँ, आ ठीके भरि गाँव करब। बौअतै। आइ अपना बाल बच्चाके ओते करब तऽ आगू बढ़त, बनत तऽ नीक होत, आ दोसरके बना कऽ की होतै? दियोर दियोरे होइ उएह छै ने। से पहिले। अपन कोनो अपन हमर होइ बेटा छै। है, जब मरि आँय? जायत हमरा मुँहमे उएह आबि ने, देतू। से कहू पहिले नहि, ओकरा पढ़ा लिखा कऽ कथी एहन हैत? करै छियै जे सरद होइया तऽ कमाइ जेतै, ने तऽ अंगना से निकलि जेतै, कतौ मैरो धस नहि जाइ छी जे असगर रहितियै हमर घरवाला। मरै धसै के तऽ बात छोड़ू, जे मन फुरतै से करतै से पहिले कहू ने। तऽ ला शरम नहि, ला शरम रहितै तऽ मरि धरि जैतै ने, से पहिले कहू। पाइ तब तऽ मंगबे नहि करे दोसर अहाँ से आबि आबि कऽ। सब दिन ओकरा पाइ चाही, सब दिन। छी ओ कमे नहि की कहतै? जानैया। भाई, आइ मीट लाबू ने, आइ मुर्गा लाबू ने, देखियौ, आइ खाइए माछे पर लाबू खाली। ने। खाही पर आ पाइए लेबे पर फड़ै छी। हमरा घर में पाइ जे छी देवता घर में फड़ै छी। बुझियौ, नहि देब लऽ कऽ पाइ, मन बढ़ल जाइ है जे हमरा आब लऽ कऽ तऽ कहाँ? देबे करैया ने कतौ सब, आब से पहिले मिलऽवला कहू। छी। आब तऽ हम सोचने अपन नहि छी। सुनू ने, घरवाला नहि बुझिए, अपन हाथ के कस सकत करू। आब ओबरे की दोबरे, आब ई निकलबे करतै कि एकरा निकालबे पाइ लऽ करबै? कऽ दै छै ताहिमे दियोर के कहल के जे हम सब दै छियै, देखै छियै। बैसत ने। कथी के पाइ लऽ कऽ कनिया नहि बैसब, उएह हो हल्ला सुनलियै ने तऽ कहलियै जाइ छियै बुझै लए जे कथी के झगड़ा भेलै नहि भेलै, से कहू पहिले। हँ, होइते बुझलियै? रहै छै। ताहि अखन किछु दुआरे। बेसी कऽ के भऽ रहल छी। आइए फेरू। आयब, लेकिन अहाँ अपन हाथ सकत कऽ कऽ राखू, आ नहि देब लऽ कऽ कथी हँ, के तऽ देब लऽ कऽ? की? सुन न ओ, कहाँ बन बन करते जाइ छ? घर जाइ छी, कहाँ जायब? बेचारा करी कबा हक्कन लोरे उ गाछी में बैठ के कनै छल, नीक लगै छौ? कथी लए कनी छलै रे? कानून तू आ तोहर कनिया मिल के एक सौ बेज्जत कलो ओकरा पाई के चलते। तऽ बेइज्जती नहि करबै तऽ कथी करबै? ओकरा आरती उतारियै? घड़ी घड़ी जो पैसा मांगे ला एते, हम नौकरी सर्विस करै एगो छियै। बात कह, ओकरा माय बाप नहि है तखनी भाय भौजाइ तू ही सब ने देखबहो? आँय? अरे, माय बाप नहि तऽ सब कुछ तऽ देबे करै छियै, खाना पीना देबे करै छियै, कपड़ा लत्ता देबे करै ओ अभी कोर्स छियै। एते दिन पूरा पढ़ेलियै लिखेलियै, हाँ। लेकिन आब हमरा बस के बात नहीं है, ओते सुना हमरा ना। सकरता नहीं है। अभी उ पढ़ै छै, अगर भगवान कृपा से नौकरी चाकरी लाग गेलै तऽ तोरा तऽ हमरे देते कमा के तऽ बहु करते तऽ बहु के लके कूदते, तऽ हमरा चिन्हबो नहीं करते ऐसन दुनू थोड़े प्राणी होइ के। छै। अखनो तू सब जे बोलत छौ तऽ उसका आधा के अधिकार है? आँय? अधिकार तऽ हम कहाँ ओकर अधिकार हम खेने जाइ छी आ गिल नहि जाइ छी? ओकर अधिकार है तऽ अपन अधिकार लेतै। एना नहीं करे के चाही। तोरा ओकरा के पंजरा लगा के रखता हो, पढ़तो लिखतो बेटा नहीं। आब जवान भऽ गेलै, कोनो बच्चा नहि दूध पीबा जे ओकरा गोदी में लऽ के खेलैया पजरा लगा के रखिए, बुझली ने? आब कमेते खटेते तऽ कहिया कमेते खटेते? तऽ उ हम मान लिअ, तऽ तू बात से न कहबहो कि बेटा हम बाते से ओकरा झगड़ा कऽ कऽ कहलियै हन, दुनू पाइ प्राणी मांगे आयल भगा छलै, देली। पाइ हम नहि देलियै। कहलियनि कि आब कमो खटो, घर परिवार चलू, बस ये ने। बियाह बियाह जे करबै तऽ तऽ लड़का कमाइबे कमेतै ने तब ने। करतै जे पढ़ाइ जिंदगी भर थोड़ी होइ छै, कमाइ के तऽ जिंदगी अरे, भर। पढ़ू में भूसकोल है, नाम सही से लिखी नहीं आबै है। नहीं लिखेबै। मैट्रिक में 2 बेर 3 बेर फेल भऽ हाँ गेलै। तऽ नहीं लिखेबै है तऽ बात से समझा कऽ कोनो काम लगा दो, 8-10 हजार वाला। हाँ, तऽ ओ करतै काम हम ओकरा लगा देबै, करतै तब ने। हाँ, लगवा दो तऽ जा। जे की कहियौ, माथा चंग रहैया। फोने करै छी आ चार बेर में एक बेर उठाबै छी, उठाबै छियौ ने, गप करै छियौ ने। कोन नीक घरमे कऽ देने छै? मुसीबत वाला घरमे तऽ बियाह कऽ देने छै हमरा तो। आँय? की मुसीबत भेलौ। कहै छी जे सास ससुरके बोझ तऽ सब कहुना कहुना झेलै छै, लेकिन सरदुआ दुश्मनके तऽ हमरा बोझ नहि झेलल जाइए। हँ, असगर पेरायल रहै छी असगर, आ किछो नहि होइ छै। हँ, दही ने बाबूके तऽ कनि जाइ छी घुमै लए। ठीक, आले सुन ने, हम करै छियौ फोन। ठीक। की भेल? कहलियै कनि गहूँम फटक के राख देने छी, मिल पर धइयौ ने। ए गहूँम दै लाबके छै, अखने हम खेलियै हन से पेट फूलल है, आ गहूँम हम लऽ के जइयै? भैया कहाँ गेलै? ओकरे कहबै कहबै। आइये भैया अहाँके मरलाबा बाप के नौकरिया? हाँ, अहाँके मरलाबी मतारी गाड़ी के किया दै नौकरिया? छियै? जे अहाँके कमा कमा के भर भर खुआ के चार चला करा दे, बेटा छी ओकर। सब दिन ई तऽ सार हमही छी दऽ ओकर। एलियन कि जते दिन जे सब कहलियन तऽ हम भाई, दऽ एलियै हन। सारा तैयो बच्चे बजौ। ना भर दिन खा के निकलियै, अखन कहली कि ले ले सारा जाते मिल दुआ पर रख केने देते, मिल पर रख देते कि अथी गहूम तक की दुनिया देह में जंगल चला में घुन लाग जाते सारा धुआ। खाली माय बाप के ज्यादा गाड़ी नहीं हैं? दे, एकदम हमर माय बाप मरल है, बुझलियै कि नहीं? ओ तऽ माय बाप के गाड़ी देबै तऽ की करबै तू रे? ए हमर हमर घर वाला कर्जा खाली मुँह तोरा- सम्हारि के बाजू। तोरा पढ़ाबै भौजाइ छै छै तऽ लिखै- भौजाइ ए, जे पढ़ाबै करब। तऽ तू के छै? हमर बेटा छै, हमर तू भाई छै, के छै रे? बेटा के छै छै? हमर। हाँ? ज्यादा अथी बाटल केने भाई पड़ोसिया दाखिल सारा दुआरी कमाइ छै रे, खटाइ छै, तू हमरा घर वाला पर हमरा कहली ने मुसीबत ज्यादा बढ़ल गाड़ी छै। नहीं तऽ हमरा मुँह ढोनाइ तऽ आ गरम गाड़ी रहै। देबै तऽ की करबै तो? देखै छी गाड़ी- चप्पल चप्पल से मुँह ततार हमरा दे, बुझलियै कि चप्पल से नहीं? मारबै, तार की चप्पल से मारबै तो हमरा। गाड़ी देबै, तोरा हाँ? चप्पल से गाड़ी देबै मारबै। हमरा? मार, मार, गाड़ी देबै, मार, हाँ? मार, चप्पल से मारतै हमरा, मारतै यार, तोरा दे देबै। दिमाग चप्पल तो से। दिमाग तो खराब होल, दिमाग ने तोर काज करे हो। या, हाँ, अपने हमरा गाड़ी बड़ देलक। भाई मेरा सामान है तो तू मैं पर हाथ या उठेबी। दिन देखल बड़ भाई फंसल मेरा कहलियै सामान ने, मारऽ ने हमरा। एक तऽ ई हमरा गाड़ी बात हरदम दैत रहै। हम सबटा बुझि गेलियौ। सबटा बुझि सब गेलियै। बुझि गेलियौ, तोरा नियत में खोट किछो हौ। नहि केलियै नियत या। में खोट। अगर हम खा जानि के लितियौ कि तू हमरा निकललै साथे खा के तेरे निकललै या, कहलियै बोरा में गहूम फटक के धन छी, मिल पर जाइ छी तऽ दऽ देबै। हमरा कहिया हम अहाँके बाप के नौकर छी? हम बच्चा बाप के नौकर वाला बात नहीं कहलियै ने, बुझलियै? झूठ नहीं बाजियौ। आँय, हम कहलियै हम नहीं देबै, भैया है तऽ उ चप्पल भाई के चप्पल दे। उठा रहे नहीं, भऽ गेल बस। हम तोरा सामने हाथ जोड़ै छियौ, बुझली ने? तो अपन जिंदगी जी, हम अपन जिंदगी जियब। हमरा अलग हमरा भऽ पर एते दिन कहियो देलियो सब। बंटवारा कऽ ले, सबसे बढ़िया नीक रहतौ। बंटवारा किया? तो बंटवारा करबो कथी का तऽ बंटवारा? पढ़लियै लिखलियै से पेट पेट में झिन में आग लगा देलियै, से की केलियै? हमर दौ से ने। कहियो के गुण रहतौ, कहियो के गुण रहतौ। हमर दे दौ। बंटवारा कथी के? हमर कोनो अथी गोतिया दिया गाड़ी देतै तऽ मारते नहीं जा। मौके छियै तू हमर मारबे रे? किया मौके मौ छियै हौ? रे, गप पता मुँह हम तो बड़ मौके भाभी छियै। मैं समान होय आइ तक तऽ कहियो तोरा कोनो चीज के दिक्कत तऽ कतौ कम कहि दहक केलकौ? आइ दिन से हमरा गाड़ी नहीं देतै, बुझला कि नहीं? चुपचाप रह। अपना घर वाला रे आब पराठा तोरा नहीं खाना बनेलियै, पीना नहीं देबो, पराठा कुछो नहीं देबो, खाना पीना, आइ खाना पीना खाना पीना किया नहीं देबह? बंद कर खाना घर पीना। हमर है तऽ आब देबह कमवा किया नहीं? खो, हम कुछो नहीं देबो, कोनो चीज ला के नहीं देबो। हम तऽ खेबे करबह, जबरदस्ती हम खाइ खेबह। देबो। पूरी हाँ। छान दै छियौ आप। हमरा छान पर दै चप्पल चस्कल उठा जाइ है, नहि कुछो गिरगिटिया करै छै। नाचि गेलौ। गिरगिटिया काम नाचि करतौ तऽ गेलौ। मारतौ जाइ। गिरगिटिया नाचि गेलौ। माता घर में टप उ रहतौ ने तऽ हम रहबौ, बुझ रखिए तू। तू सात रन आब नहीं रहबै, बंटवारा कऽ लै छै, भिन्न भऽ जाइ छै, ओ अपन अलगे रहतै, अलगे एगो घर उ लेतै, एगो घर हम लेबै। बेच गहूम धरल आ नहि कहलियै तऽ गाँव तैं। समाज के पूरा पंचायत बैठा के बंटवारा हाँ, करब, हम बैसा। नहीं रहबै एकरा साथे। बैसा फसला एकरा भैया साथे नहि। आ आइ फसला तोरा पर कथी? हाथ उठेलको, काल्हि हमरा पर हाथ उठा दे, की इज्जत हमर रहत ओहो घरमे? दिन दूर नहीं छौ। आँय? आब ओहो दिन दूर नहीं छौ, देख ना तू। बाप रे बाप, हमरा कुछ समझ में नहीं आ रहल आखिर हमरा घर में चलि की रहल है। आँय, हम जे जानती कि साँप के दूध पियाबै छियै, साँप हमरे डसत, तऽ जिंदगी में एकरा हम दूध पियैती छोड़ि दितै, सार को ऐसा ही अनाथ पड़ल रहितै। गाम घर के बात आ व्यवस्था। काका। हाँ। गोर लगै छियनि। खूब खुश रह। कतऽ विदा भऽ गेलै? कतऽ विदा हैब? हँ। कने विदेशरा नहि छै? अच्छा। हँ, उएह बजेने छलै, ओकरा घरमे कोनो झंझट तंझट भऽ गेलैए। हँ, तऽ कहलकै कने आबऽके लेल। हँ, जाइ छी। हमहूँ तऽ सएह बात कहै छियनि। ई मंगला नहि छै, बुझलखिन? मंगला? हँ, हँ। मंगला के हँ। नहि हँ। चिन्है छथिन? हँ। तऽ हुनके घरमे सब दिन झगड़ा होइ छै। आइ सुनलियै हन जे ओ करिकवा नहि छै ओकर भाय? हँ। कलुआ से जाइ छलै भौजाइके गेल छलै चप्पलसँ मारै लए। ई उचित होइ छै से कहत पहिले? गाम घरमे रहि कऽ बूढ़ बुजुर्ग ई सब छथिन, ओकरा बुझेथिन समझेथिन जे छौड़ा एते अवसर बहसल छै से उल्टे कमाइयो कऽ खिबै छै आ उल्टे की कहै छै जाइ छै भौजाइके मारै लए। भौजाइ होइ छै लोकके माय दाखिल जेठ भौजाइ, से कहत पहिले ओकरा लोक मारतै? हे कन्या। की? देखो, ताली एके हाथसँ नहि बजै छै। ई तऽ ताली बुझलियै। ताली तू तू एके बेर कहि देलहक ओहि करिया दिया, ओहि करियाके हम चिन्है छियै, बुझलक? हँ। कि हँ, जे हमरा भेंट होइए, हँ, भेंट होइए, बात विचार होइए ओकरासँ। एके हाथसँ ताली तऽ नहि बजै छै। देखथुन एके तू हाथसँ मंगला ताली नहि। नहि नहि, तू मंगला कनिया के हँ। शरीफ नहि बुझहक, ओ एक नंबर के घर जरौन मौगी छै ओ। देखू बुझि गेलहक काका ना? एगो चीज माय जे हैं? मरि गेलै परोछक बात छै माय जे मरि गेलै बाप मरि गेलै तऽ उएह भौजाइ ने खिएलकै पिएलकै पोसलकै पाललकै नहि, नहि। उएह भाय ने पढ़ेलकै लिखेलकै से देखो पहिले हम कहू पहिने कहलियौ आँय? जे एक हाथसँ ताली नहि बजै छै हमरो बहुत किछु सुनऽमे आयल हँ ऐं हम कहै छियह अखन ओ पढ़ऽ लिखऽवला छौड़ा छै ओकरा यदि पढ़ाइ लिखाइके खर्चा बर्चा नहि देबहक ऐं तऽ ओ छौड़ा की करतै बागी हेतै कि नहि हेतै काका ऐं? दै छै खर्चा हम परसू अखिन गेल रहियै बुझलखिन तऽ उएह खिस्सा मंगलाके कनिया कहलक ललिया जे छन से जे हरदम अबैया घर अंगनामे आ कहत 200 रुपैआ दिअ 400 रुपैआ दिअ हरदम देबे करै छियै अरे तऽ तकर बाद पढ़ऽ लिखऽ मे खर्चा नहि हरदम होइ छै करैया कपार पर हैं? बुझलखिन तऽ एगो चीज सुनत भाय भो जाइ छै अगर नहि पढ़ेतै लिखेतै तऽ अपने कमेतै खटेतै आब तऽ एते टाके भऽ गेलै कि नहि ई तऽ नहि छै जे बच्चा छै ओकरा नहि ज्ञान छै ओ तऽ से पढ़ाइ पहिले लिखाइ कहत। छोड़ि कऽ मतलब काज करू से तोहर तऽ आब कहब छौ। की करतै हमर कहब इएह कहब जे जकरा माय बाप नहि छै आ भाय भौजाइ नहि पढ़ेतै लिखेतै तऽ की करतै मारि करतै से पहिले आब भौजाइके जेतै चप्पलसँ पिटै लए ई नीक लगै छनि से नहि, कहब नहि। पहिले। आँय? देख चप्पल से पिटनाइ एकर समर्थन हम नहि करबह अगर केलकै या तऽ गलत केलकै वएह ने, से कहब गलत पहिले। केलकै या आँय? लेकिन भौजाइ अगर किछु केने हेतै तकरा बादे जे छै से ओ हाथ उठेने हेतै ओ छौड़ा ओहन नहि छै तऽ भौजाइ की केने है ठीक भौजाइ छै। मारे लगेल हेतै ओकरा ठीक छै तू कहलह ने हाँ। तऽ हम तऽ अखन जा रहल छी विदेशरा ओहिठाम हाँ। हमरा मंगला भेटतै तऽ ओकरासँ पुछबै या नहि वएह करियकबे भेटतै तऽ पुछबै ने जे मंगला किया। भेटतै ने घरे जइहथिन बूढ़ बुजुर्ग छै तऽ चीज के फैसला करिहे तऽ बुझलखिन आ ओकरो पुछिहथिन जे तू की केला है ओकरो कहिहथिन तू की केला है तऽ दुनू मुदा मुदा लऽ के एक हेतन ने तखन पता चलतौ जे लेकिन के एना खराब छै, तो के तोरो नीक छै। कहबा जे से पहिले ककरो नहि कहब। नहि बिना कोनो चीज सुनने ककरो कान भरने विश्वास नहि कलहक जे किया काका चप्पल कान नहि उठेलकै जाइ छै हमरा काम अछि कान नहि भरल कलयुग चलि एलै केकरो पर जुलुम कोई अथी होइ नहि छै करतै मारतै। यौ विश्वास नहि बौआ होइ अहीँके खोजै छली हमरा? बुझलियै हँ कथी आ लए? यौ सुनलहुँ हन जे ई करिकबा जे अहाँके भाय यऽ से अहाँके कनियाके चप्पलसँ मारै लए गेल छलै आ यौ एहन अहाँ मर्द भऽ गेलहुँ से पहिले कहू जे भाय मारत अहाँ घरवालीके चप्पलसँ अहाँ देखबै बैठ कऽ अरे आँय? की कहू हमहूँ मारलियै दू चारि थप्पड़ मारलकै कहाँ चप्पल उठेबे केलकै छल कि हम तखने पहुँच गेलियै मारली दू चारि घमेचा घीच के देखियौ ओकरा घरसँ निकालू साँपके दूध लाबा दै छै तऽ ओएह आदमीके डसै छै तऽ जते ओकरा खिएलियै पिएलियै केलियै बाप जकाँ ओते कहीं ऊपर उ लागि उहे ने गेल कहै छी बुझलियै अहाँ सब ने? गाँव समाज में रहै छियै कहियो ओकरा कुदाया केलियै कहियो कोनो चीज के नहि। कमी रहा देलियै जे जे कहलकै से से शौक पूरा केलियै हर पबनी त्योहार में ओकरा कपड़ा लत्ता खरीद खरीद के देलियै आ से देखियौ केहन भऽ गेलै आ पढ़बै लिखबै छी ओकरा ओकरा पढ़ा लिखा के आया ओतेक अपना बाल बच्चा के करितहुँ तऽ अहाँके आगू दिन काम दैत से पहिले कहू एकरा आ ओ अहाँके चक्कर की में करत एकरा चक्कर में कनिया का दिल के बात हम की कहू एकरा चक्कर में अपन धिया पुता नहीं जन्मा रहल छी बुझियौ। अगर धिया पुता जन्मेबै तऽ मौगी के मन घूमि जेतै फेर अपना धिया पुता में लागि जेतै एकरा देखभाल करतै छौड़ा कनिया नहि के सुनू आँय? यदि भला मानुस चाहै छी तऽ ओकरा अहाँ घरसँ निकालू बुझलियै आ अपन बाल बच्चाके सोचू अपन जिंदगी सोचू ओकरा पढ़ा लिखा के ओकरा कऽ कऽ दुश्मन के पालै छी अहाँ यौ आब इहे आँय? करबै या से तऽ कहू उहे ने घर में पहिले। रहती या हमही घर में रहबै आ नहीं तऽ भिन्न भऽ जेबै अलग भऽ जेतै ओ अपन अलग कमा के खाऊ अपन अलग कमा हँ के तऽ खाऊ एहिसँ नीक अलग भऽ जाउ बुझलियै अहाँ सब हमरा फैसला कऽ दिअ गाँव समाज के लोक सब जते पान सब छी हमरा दरवाजा पर आके हमरा फैसला तऽ कऽ सुनू दिअ दरवाजा पर आके तऽ अहाँ लोकके खोजलियै हँ जे अहाँ लगमे लोक नहि गेलै अभी कहै छी ने आँय? अहाँके से कहू अहाँ पहिले आबू आ जे आदमी सब भेटतै तकरा दू चारि आदमी के सबके हम कहबै सब हमरा आके फैसला हँ कऽ तऽ दिअ अहाँ बैसाउ दूध के 10 दूध पानी आदमी के के पानी बस भऽ गेलै जायब किएक ने जायब हम कुछो आँय? नहि करबै ओकरा कहबै तू जे में खुश रहबे से खुश रह एते दिन केलियो तऽ नामे नहि लै छियै जब चप्पल ओएह उठा देबै ने। हमरा बहु पर काल्हि हमरो थप्पड़ उठा देबै हमरा पर आज एक कहियो थापर ओकर ओ गुण भौजाइ नहि। मारती है तऽ ओ बर्दाश्त करती है जब खाय लए बना कऽ दैया माय दाखिल सबटा करैया आ तखन की कहै छै आइ जे माय मरि गेलै बाप मरि गेलै अहाँ सब नहि देखतियै तऽ उहा बौआ ठौआ कऽ मरि गेल रहितियै कतौ उहे ने कहै छियै, से पहिले अनाथ कहू। भटकैत रहितै। आँय? आ एकर बाद देखियौ जे ओ आदमी अहाँके दुश्मन भऽ कऽ खड़ा भऽ गेल आइ चप्पल उठेलक काल्हि झाड़ू लऽ कऽ मारत परसू कि अहूँके अरे मारत उहे ने डर आँय? उहे बात के हमरा भरल है से नीक है कि छोड़ि देबै अपन जेना जिंदगी जिए के जीते कनि आब कनि हमरा फैसला कऽ देब जे जेना ताहि वाला कोनो चीज मे जहर दऽ देत आ बारि देत सब प्राणी के अपने राज करत से बुझै छियै ओहन लोक से कोन विश्वास हम से छोड़ि कहू दे आब पहिले। हम ओकरा नहि आँय? करब जे केलिए से केलिए आब ओकरा हम हँ नहि नहि करबै कयल करू ओहन ओहन लोक के कने देखै छियै एहि झंझटके समाप्ते केनाइ ठीक अछि हमरा पर है उठैने समझले कते बर्दाश्त करिए गे काका गोर लगै छियै ठीक छौ मैं रख हम बादमे करै छियौ फोन मंगल कतऽ छ ओम्हरे गेलखिन हँ पंच सबके कहल है मतलब ई की सब सुनि रहल छियै तोरा सबके की सुनै हैं? छथिन आब हमरा एकटा बात बताब ओ कलुआ जे छै से पढ़ऽ लिखऽ वाला आँय आ ओकरा हमेशा तू सब कष्ट देबहक तऽ ओ तऽ जे छै देखक साँप के बिल में हाथ देबहक कुत्ता के मुंह में हमेशा जे हाथ दैत रहबक तऽ ओ कटबे करतह ने आँय वहे तऽ गलती भेलै काका जे सपोला के हम पोस लेलियै अपन धिया पुता नहि जनमेलियै आ सपोला पोसलियै जाहि दुनू प्राणी के हमरा डसऽ पर लागल छी आँय दस पर करिया लागल के बुढ़वा बुढ़िया जे मरि गेलै हाँ। तऽ गाँव समाज देखलकै कि नहि देखलकै लाभी लागल है सरधुआ के करियकवा के तऽ एकरा बेटा जकाँ पोसलियै पाललियै सब किछु केलियै अखन तक केलियै पढ़ेलियै लिखेलियै सब किछु केलियै हाँ, तऽ के आँय? करितै? के करितै? आ तोही से सब हमरा ने करितह, से हाँ। हमरा पर चप्पल उठात हमरा पर चप्पल उठात खाली कहलियै नहि। कि गहूँम के बोरा मिल पर रखैयौ ताहि दुआरे हमरा पर चप्पल उठात एतबे लए तोरा पर आँय? चप्पल उठा लेलक कि तोहूँ किछु बजने हेबह हाँ आँय? ओकर पक्ष लेके एला ना तऽ यहाँ नहि चलऽ वाला छै बुझलन पक्ष लऽ कऽ हम नहि पक्ष लऽ एलियै कऽ एलखिन हँ। पक्ष लऽ कऽ सब नहि पंच एलियै एक रंग के नहि होइ छै आ सब पंच परमेश्वर नहि भऽ सकै छै नहि तऽ पंच के जे जे कहतै हँ से पंच नहि करतै पंच सोचि समझि कऽ किछु करै अच्छा छै बाप मतारी हैं? रहै छै कक्का ठंडा दिमाग से सोचथुन बर्फ जकाँ बाप मतारी रहै छै तऽ बाल बच्चा नितराइ छै आ टांग छिड़ियबै छै आ खूब कहै छै जे मानदान करबबै छै आइ पैसा रे आइ मुर्गा रे आइ मीट रे आइ माछ रे हाँ, हाँ। आँय भाई भौजाई पोस देलको पाल देलको पढ़ा देलको लिखा देलको से एहसान बहुत कऽ देलकै, अच्छा, एहसान कऽ आ तऽ की देलकै। कमा है, कऽ देलकै है, कोनो एहसान कमा कऽ कऽ देलकै देलकै। कोनो हमरा है, ओकर बुढ़वा बाप बुढ़िया दा- पाक में है, धऽ देले रहै ओकर बाप बुढ़वा दादा बुढ़िया के पाक नहि में अड़ल धऽ छै देने रहै ओकर जहन बाप से दादा जन्मा के के नहि दै अड़ल छियै हमरा छै के पोस दी है जन्म है। बुढ़वा धने रही सर्विस करैत रहै कोनो खैनी बेचनी पुतरिया हा कतौसँ कतौसँ हरा अहाँ भोसला साफ के कऽ आयल छै देलकै नहि हरा कहै भोसला छै। के आयल छै हिनू ने अपना भाई के कऽ देलखिन हैं? हिनू अपना भाई के कऽ केलियै देलखिन नहि, हिनू कऽ केलियै देलखिन नहि। पीपर गाछ लग कथी मरे केला? पड़ल की रहै भेलै काका? पीपर केला गाछ लग हल्ला मरे करै पड़ल छौ? रहै हैं? की भेलै तोरा काका? नहि रखतौ नहि। हँ तो हमरा रखतै तो केना? बड़ खराब कैसे छी तू कराय? बड़ खराब छी हँ तू कतौसँ भसिया के आयल छली ने तऽ जनमल हो नहि छियै हमर जनमल नहि छी जे जनमल छी सब जनतै जन्मता कतऽसँ नहि कहै छी। जेहन अकरे कर्म कारण केने खाली रहबह झगड़ा तेहने लड़ाइ होइ हेतौ। है। अपना घर के यार, देखियै एहने कि भइयो कहिया के। पंचायती करऽ हमरा अंगना में तोरा से नहि कथी कहै मुँह छै। लगे आ तोरा से के मुँह हैं? लगा तोर बुढ़बा ई गेल मंगला कतऽ मंगला कतऽ गेल सुपथ बात नहीं बजतौ अंगना में सुपथ चलि आयल बात नहि बजतौ। आसान कऽ देलहु आ हमे देखा, जनमेले छियै आइए की हे भेलै तू चप्पल उठेली रह हैं? चप्पल केना उठेबै आइ तक हमरा माय बाप के कोई गाड़ी देलक रे जवानी लगा आइए क्रिया हमरा खोले माय रे बाप के जवानी गाड़ी लगा देलक क्रिया तब खोले गुस्सा आबि जवानी गेल। लगा क्रिया खोले नहीं जवानी उठेले लगी, चप्पल गाड़ी देने छलै जवानी अपने। में गरर गरर गिरतौ गोल लाग जतौ देखा, चार अपने चला झूठ गिर बजै। जेबे नहीं उठेली चप्पल रे बैठी चप्पल ना हम कहाँ कहै छियै चप्पल उठेले हमरा माय बाप के गाड़ी देलक हन तब उठेलियै हन सारा दुकान जा जरा- किया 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 देलक जा माय बाप के खेलै गाड़ी किया मतलब देलक हम माय बाप ना के शौक कमा में के हमरा नहीं गाड़ी देतै तऽ देलक। घर में हम जिंदगी अच्छा भर जिंदगी ई भर कमा हम से बात छै ने कहै छै गेलै मंगला गेल तऽ। पंचायती करा। मंगला गेल गेल, हेतै घूमै की भेलै पंचायती। कथी कहला ए पंचायती होतै तऽ हमरा टेंशन नहीं है आँय? कथी कहला ई बुढ़वा एकरा पक्ष लेके हमरा बेइज्जत करैया देखू तऽ है की बात है काका की कहै कथी छै पढ़ा देलहु लिखा देलहु पोस देलहु बात आसान कऽ देलहु कथी छै हमरा कहऽ के मतलब जे एकरा माय बाप के यदि तू गारि दैत रहबी हमेशा है तऽ ओ पागल छियै माथ पर पेंसिल से हाँ। करेला से लिखल छी बोली नहि चलै पागल है, छियै ककरो बोली नहि चलै है। ककरो नहि चलै जकरा छी बोली में लैस नहि जब रहै पिलुआ छै भर जेतौ या शांत रहना। अहिना रहि जेबे कोनो माछ पर नहि बुततौ ककरा नहि गुस्सा हेतै हौ? एक बात बताबा काका हाँ। एते दिन गारि नहि देलियै आब गारि दै छियै रे आँय? तऽ वएह बात तऽ कहै छौ जहिया से देखो। मौगी- नहि एते दिन नहि कहलियै कि चप्पल से मारलक से चप्पल उठा के सीधी तब सी बात कहलियै बुझ हँ, तऽ कहै छौ चप्पल लऽ कऽ बात मारलियै। समझा ना सीधी सी बात बुझ कि आब हम एकरा खाना खर्चा नहीं देबै हाँ। बुझलह तऽ कहले बटवारा उहे बात के एकरा दिक्कत बंटवारा कथी के पढ़लियै लिखलियै चारी में खून लगा देलियै मंगनी के हिस्सा बंटवारा एकरो कथी छै के तोरे टा छै हाँ? हिस्सा बंटवारा कथी के तऽ जते खेलियै से हमरा दौ जते हम बंटवारा खेलियै से तऽ दौ करबे करबे आब हम कोई एकरा नहि ककरो रखबै। के लहा नहि दै ओ, छै नहि दै छै करबे नहि करै छै तऽ देतै की करबे कोई नहि करै छै ककरो तऽ के देतै लहा की? नहि दै छै। हमरा हम चाही कथी नहि केलियै जे काम अरे करै तऽ- छलै भैया ओहिमे हाथ बटाइए दै छलियै कथी? रे जब नियते खराब भैया के घर धो दै छलियै आब नियत खराब भऽ गेल छै जखन आदमी के आंत खराब भऽ जाइ छै हाँ। तऽ भैया देखै नहि सोचैत छी एकरा शादी बियाह देखा, करे के उम्र भऽ गेलै हमरा फैसला फैसला कऽ दै कऽ छी दे। कोन अथी होतै भले तू एकरा पास से लड़े ला तू हमरा फैसला हम कऽ दे। ककरो दूध के पक्ष दूध आ नहि। पानी के पानी कऽ दे नीचा पंच ऊपर परमेश्वर हाँ। दुइये टा लोक है यदि एकरा पर सही- चप्पल सही तू हमरा फैसला नहि, कऽ दे। एकरा पर चप्पल उठेलकै तऽ एते बड़का तोरा कष्ट भेलो लेकिन माय बाप के गारि देलकै ऐ तोरा माय बाप के हम गारि देबो तू हमर आरती उतारबे रे आरती उतारबे ए, पंचायती करे के जगह करा तो चल ना दक्षिण में रास्ता धर देखा जादे हम ओते ने जे भेलै से भेलै ओ बात के बिसरा ई अपन कह अलगे देखो रहते होइ खेते छी। बस बात खत्म एकरा सब हट कोई अब, लेना देना हट, कोई रिश्ता अब नाता नहीं बंटवारा कर ना। बुझबे कि हमर भाई है बने हम भाई में हम ए अकेले। बंटवारा कथी के काका हम कहियो नहि सोचले कि अलग होबै इएह सब खाली अलग किया अलग पेट पोस पोसबे कमा के देतौ खाबे चल कमेबे चल करबे, आइबे करबे। जइया बियाह होतौ तऽ रे दादी के एकरा देबै। संगे रहबो करबै ने आब कमाए पड़तौ तब ना पता चलतौ हाथ में ठेला गोर में ठेला तब खेलक भातक गोला तब भातक पता गोला। चलतौ की करबे कनी मनी काम एबे करे है आ करबे करब हाँ, काम तऽ अपना ला तऽ सब करै छै हट चटाई हटा अपना ला सब करै छै चटाई हटा चा। बाप रे बाप लकड़ी बहुत भेल लकड़ी लकड़ी की खुट्टे गाड़ के एगो चटके लगा हाँ, ले ओनी से अपन तू ओनी रह हम अपन एनी रहब कोई चीज हम अपना एनी तो नहीं चला तोरा ओनी हम नहीं जेबो भगवान काया सामान देने छौ ने पढ़ल लाइट लिखल लकड़ी। छै ने पढ़ल लिखल छियै काका धर्म बुझल है हँ हमरा कोनो काम उम आ, हाथ ओहि बात केना बुझल है काजो के कमी रह मरद के काज के कमी रह है आ कह कऽ देखा रही बुझली ना खेबे करबे कि अब की करबे आब सब किछु अपना पड़ले हन तऽ कमेबे दूटा खटेबे रूम छै ना आइ से ई रूम तोहर भेलो ओहि दुआरे फाव फावे खाइ छलै हँ जे देह बचले रहबै तऽ अपने और कमेबै काका तऽ कोइ मुदा आब जब भिने भिनाज भऽ गेलै तऽ आब कहाँ मुँह सम्हारि के लए आ गाली तऽ तो मुँह सम्हार के रह तू हमरा परछाई में नहीं रे है तोरा में ककरा नहीं हौ। समझेबही जकरा बुझ रहै छै से ना आइ बुढ़वा एहि के तऽ जनानी बहुते के बुध आइ बुढ़वा के तऽ ए, बहुते बुध। बेसी मुँह नहि बहुते लगाबऽ। बुध। सवाल एना केलकै हाँ। पंच छै तू घर वाला के मुंह में मुत ना नहि घर वाला के मुंह में मुत ना। कहू नहि गाड़ी सुनै काका। कमुता वाला छै बुझले चुने में जाके है गबो जा हमरा कारण केला गाड़ी तू सुन। बौआ रे हमरा एखन बुध नहि छै एखन नहि एक दिन भेलै। तोहे खियाबै छलियै चूर एक दिन तोहे खियाबै छलियै हाँ। एक दिन तोहे खियाबै छलियै तो ही की है, खियाबै की छै। है, छोड़ हटा ने कनी पर संतोष बान ना आप कथी ला चिल्लाई छै तऽ छोड़ खियाबै चप्पल छलखिन उठेलकै। एते दिन के लिए तऽ नाम रे लेलकै गांव समाज के लोग सब आ आब खिया ही चप्पल ना उठेलकै। खिया ही ना देखबौ ए खिया ही काका, देखबौ जा- जाना तू। समाज छै ना ए, कथी के समाज? मरि जेबही ना कोन तो समाज? समाज नहि एतौ उठबै ला हमरा जे नहीं हम समाज के छोड़ मुँह जरूरी है। रहतौ हमरा नहीं है समाज के जरूरी जो जाइ छियौ हाँ। कोनो चीज के दिक्कत हेतौ तऽ समाज छै बुझली ना चिंता तू नहि तोरे कर आर के भरोसे हाँ। तऽ हम आब जियब की की करब पढ़ाई पूरा करबे तऽ पढ़ाई पूरा कर काज करबे तऽ काज कर भीख मंगबी ने समाज में पढ़ऽ के लेल तऽ काका, सब हम समाज देतौ अते हम पढ़ि लेलियै कि काम काज कऽ सकै छी आब कऽ हम सकै छी ना। कामे करब पढ़ाई समाज एकरा से के मुंह नहि भला तऽ लगबिहे पाइए नहि देतौ। देखी कहावत छै पढ़ऽ ला पाइ लै छै। पैखाना के ऊपर जे ढेला फेकबी ने तऽ अपने मुंह पर पड़तौ तऽ बुझले कि ई सब पैखाना सबसे बड़का गुके चौका तू छै रे मुहक पोता तू छै पंच बनैले है मुंह पर तोरा कुत्ता से छोड़ मुतवा हटा ना, बात खत्म कर हाँ? एकरा पकड़ नहि कहै छै। बांस हम लऽ के आबै छी एकरा गाड़ि हाँ। दे फरकी लगा दे लेने आउ नहि कहै छी